के प्रणाम। देखियौ, हम मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ देखियौ केहन सुन्दर गुलाबक फूल छै, एकदम आकर्षक लागि रहल छै। अङ्गनाके शोभा जे छै से एकदम बढ़ा रहल छै। देखियौ केहन सुन्दर लागल छै फूल। देखबै छी अहाँके, एकदम फूल से लदल छै पूरा गाछ। देखियौ केहन सुन्दर लागि रहल छै, एकदम आकर्षक मनोरम दृश्य एतऽ देखैमे अबै छै। देखियौ एक एकटा फूल देखियौ कतेक बड़का छै। देखबै छी, देखै छियै, बहुत सुन्दर देखैमे लागि रहल छै, पूरा हरा भरा एकदम। देखियौ ई एकदम जे छै बसन्तक पूरा सूचना दै छै आगमनके। देखियौ अहाँ सबके देखा दै छी, पूरा एकदम बढ़िआँ जेना जे छै से गुलाबक फूल सब केहन छै सुन्दर सा। ई जे छै से गेन्दाक फूल छै, ओ और बहुत बढ़िआँ लागि रहल छै। देखियौ सरिसोक फूल, सरिसोक फूल केहन सुन्दर छै, एकदम आकर्षक लागि रहल छै, एकदम सुन्दर लागि रहल छै। बहुत नीक लागि रहल छै। देखियौ ठीक छै, अहाँके फेर पुनः देखियौ बसन्तक आगमनक केहन नीक छै। ऊपर से गुलाब और जे छै से मनोरम लगै छै देखैमे, बहुत आकर्षक सुन्दर एकदम जे छै से बसन्तक आगमनक सूचना दै छै। देखियौ ठीक छै, हम अहाँ सबके बीच फेर नेक्स्ट वीडियो लऽ कऽ उपस्थित होइ छी। ठीक छै।